छियै? हँ, चलि एलियै। अच्छा हेतै, लिअ, आबै छी। देखै छियै कतऽ बैठल छै। कते दिनसँ कहै छै भेटबै भेटबै, लेकिन किए नहि गेलियै? कथी लए ने हमरा से भेटै छलै? ए, ओतऽ छियै? अरे बाप रे बाप! यौ, ओतऽ आउ ने। एगो हमर डार्लिंग, कम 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 यौ, है। आइयो ने। गिरबै नहि, आउ। नहि गिरबै, हाथ पकड़ू ने। लिया रे, चल न सबरिया के पास। बाप रे बाप, अहाँ ने नहि आयल छलियै, जेना लगै छलै पानिमे हम माछ जे बगैर पानिसँ छटपटाइ छै, तहिना छटपटाइ छलियै। तऽ हम। छटपटाइ छलियै तऽ एते दिनसँ अहाँके कहै छलहुँ भेटै लए, कहिले नहि भेटै छलियै अहाँ। केहन आदमी छै अहाँ ये? अहाँ ला भेटै ला हम हनुमान मंदिर नहि गेलियै की, कृष्णा मंदिर नहि गेलियै की, भोला बाबा के मंदिर नहि गेलियै की, कतऽ नहि गेलियै? तऽ भोला बाबा, कृष्ण भगवान आ हनुमान मंदिर में हम भेट गेलहुँ कि? जतऽ अहाँके भेटै के छै, ओहि सिखने हमरा बोलेबै तब ने हम भेटबै। चलू ऊपर में। ऊपर में? हाँ। कहू से ऊपर। ऊपर में बातचीत करबै यौ ने। अच्छा। टेंशन नहि लिअ ने। कते दूर आयल छी, कते दूर आयल छी ने। अच्छा, यहाँ पहिले कहियो आओर आयल छलियै? और हाँ। एहन जगह में अहाँ फर्स्टे बेर आयल हेबै, हम सेकंड बेर आयल छी। सुनू ने, एगो बात कहै छै। कथी? ओते दिनसँ तऽ यहाँ आइ 3-4 वर्षसँ भेंट मुलाकात खाली होइ छै आ करै छियै। हँ, आब हमर घरमे दबाव दै छै। आ घरमे कोन दबाव दै छौ? कहै छै बियाह करि देबो, से कहै छै। तऽ यहाँ हम ओते आब भेंट मुलाकात नहि, हमरा संगे बियाह करऽ पड़त। बियाह? हँ, ओ है, एते दिन अखनी जिंदगी बाकी छै। रोमांस करबै, रिलैक्स करबै, डेविड फॉल जेबै, अहाँके गार्डन में जेबै, गुलाब के फूल देबै, तकर बाद तिल में तिल। हमरा गुलाब के फूल आ रिलैक्स नहि करे के छै आब। 4 साल से बहुते रिलैक्स कर लिया, गुलाब के फूल आ बहुते भेंट मुलाकात भेलै। आब हमरा संगे चुपचाप यहाँ बियाह करू। और दुइये गोटे बियाह करू? यहाँ अपन घर में कहू ना, मम्मी पापा के कहू, अहाँ अपन घर में सब गोरे के, परिवार के कहू कि हमें प्यार करै छी, हमें बियाह करबै। आब कतेक दिन आब जिंदगी बिता देबै भेंटे मुलाकात में प्यारे करैत करैत, कि बियाहो शादी करबै? ओहिना बियाह कए लेबै? हम कहाँ कहै छी। ढोल पिपही बजते, अंग्रेजी बाजा बजते, हमर मामा के बेटा एतै, हमर मौसी के बेटा एतै। बियाह करबै तब ने से बियतै। मनाउ ने यहाँ अपन घरके। हम कते दिना नहि तऽ हमर मम्मी पापा दोसर ठिना हमरा बियाह करि देतै। ओ तऽ दोसर ठिना बियाह कर देतै तऽ कही क्या दै ला? क्या दै लए? का? मर, हमरा संगे यहाँ प्यार करै छियै ने, या तऽ हम कोना ने करबै? दोसर ठिना हम बियाह करबै, हम मानि जेबै बियाह करै लए। ओ तऽ प्यारे टा ने करै छै, बियाह करबै से नहि ने कहने छै। तऽ प्यार करै छै तबे तऽ बियाह करै छै ने, कि प्यारे करै ने कथी लए हमरा संगे बियाह नहि करबै? आ प्यार करै छै तऽ बियाहे कए लै छै? बाप रे, खूब इंग्लिश पढ़ने छी गे। इंग्लिश तानी छोड़ी नहि देन। तकर मतलब हमरा संगे अहाँ बियाह नहि करबै? बियाह नहि करबै, प्यार करबै, रिलैक्स करबै, इजहार करबै, घुमबै। कते दिना पूर तलाक रिलैक्स करबै, घुमबै फिरबै? 4 साल से तऽ करलियै, आब कतेक? अखनिये बूढ़ भए गेलियै? हमरा संगे जकर हम बियाह ओतेक नहि बुझै छियै। हम घरमे यहाँ अपन मम्मी पापाके कहू आ हम हमरा संगे बियाह करू। हमरा संगे बियाह नहि करबै ने तऽ देखू, हम कुछ करि देब, से बात कहि दै छी अहाँके। हमरा संगे संगे जे छौड़ा सब जे छै से स्कूल कॉलेज पढ़ै छलै, से तऽ कते लड़की के प्यार कए कऽ, प्यार कए कऽ, माया कए कऽ, माया करिते करिते कहियो नहि बियाह केलकै। आ हम केना कऽ बियाह करबो? हम बियाह नहि करबो। बियाह करबै, धिया पुता हेतै, ओकर खेनाइ खर्चा तोही जोड़बी? ये तऽ मरद ने जोड़ै छै, सब मरद बियाह करै छै ने, तब ने धिया पुता होइ छै, तऽ ओकर खेनाइ खर्चा सब चीज जोड़ऽ पड़ै छै, तब ने परिवार अगाड़ी बढ़ै छै। कि खाली प्यारे मोहब्बत करलासँ अथी परिवार अगाड़ी बढ़ि जाइ छै? आ बेरोजगार छै से नहि देखै छी? अखनी बिजलियो मिस्त्री मे ने कोइ राखै छै, ने करनी बसली चलबै लए कोइ राखै छै। आ बियाह कए लेबै एने सुगा से ने कनिया आ नहि करबो बियाह। ओकर मतलब हमरा संगे एते दिन से यहाँ टाइम पास करै छलियै? टाइम पास हम नहि बुझै छियै ओते इंग्लिश तोरा जकाँ। अखनी तलिक जे प्यार केलियो तऽ कोनो प्यार में कमी केलियो? तऽ प्यार में कमी नहि केलियै तऽ बियाह किया नहि करै छियै हमर संगे? बियाह करे में भीड़ छै, तू बात बुझबी? छोड़ी लोग की जाने गेली। यहाँ नहि करबै बियाह हमर संगे? नहि, बियाह नहि करबो। यहाँ देखबै? कथी देखबै? तोरा देखते छी। हम एहि से अखने मरि जेबै से बात कहि दै छी अहाँके। ए बाप रे बाप, सस्ते में परान छै, मरि जेबो। यहाँ नहि करबै हमर संगे बियाह? नहि, बियाह नहि हेतौ ई साल। एहि साल नहि? एमरिए तऽ बियाह करऽ पड़त अहाँके। बियाह हम नहि करबो, चाहे तू जे कए ले। चलि जेबही तऽ बरू चलि जो। हम चलि नहि जेबै, हमर घरमे सबके पता छै जे रामलाल से प्यार करै छै ओकर संगे उ बियाह करतै। सबके कखनी पता के दे देली? कारण के ने सबके घरमे पता छै, हमर टोला पड़ोसामे दर दियाद के सबके पता छै जे ई छौड़ी रामलाल से प्यार करै छै ओकरे संगे बियाह करतै। आइ जे ओते तलक हमर सकतर घिनायल छै, तू जे नहि बियाह करबी हमर संगे तऽ हमर संगे के करतै? आ ढोल बजेना पूर्वी सबके कहना पूर्वी रामलाल संगे प्यार करै छी, रामलाल संगे प्यार करै छी, तऽ तोरे शक छौ ने, जो जेतौ मन जेतौ तऽ। तू नहि करबी सुन ना, तू नहि करबी हमर संगे बियाह? नहीं। तोरा करै लए पड़तौ हमर संगे बियाह। हाँ छोड़ी, हाथ नहीं लगा से कह देली। सबके पता चलि गेल छै तऽ हमर घर परिवार के इज्जत बिगड़लै ना, हमर हमर मम्मी पापा के लोक की कहतै? लोग की कहते से कथी ले सोचे छी के? तऽ कथी ले हमरा संगे एते दिन से टाइम पास करै छली 4-4 साल से? आ फेर टाइम पास के बात नहीं कर, टाइम पास करे छले, प्यार करे छे, प्यार कोई कथी के प्यार? प्यार करे छे लोग ओते ओते दिन बियाह करे के लागी साथ में रहे छे कि अथी कर लेलिए, टाइम पास कर लेलिए, छोड़ सही। हमरा पता नहीं जो बियाह कल जो जाता मानिए तो तोरा बियाह करे ला पड़तो। अरे कभी आई है करे छी? ओए देलियो हम एकटा छोड़ी बेसी हीरो पानी न ओई खातिर हमरा बोलेली। नहीं करबी तू हमर संगे बियाह? ना। हम आते अपन जान दे देबौ से कह दै छियो। ए जान दे दै छे। देखी हमर मम्मी पापा के इज्जत खराब भेल छै, लोक नीक नहीं कहते हमर मम्मी पापा के। तू बियाह नहीं करबी ने तऽ हमरा जी के दुनिया में कोनो फायदा नहीं छै। अरे मोर के नहीं नहीं छै, अच्छा। इज्जत के नहीं छै, देखने छी बाप देखने छौ इज्जत वाली नहीं तन। आइ देखी तू हम मरि के देखा दै छियौ तोरा हम अखन के। गजड़ी बता गेलियै है गे। ओए अरे जा जी ना। देखी ने तू हम अतै से कुदै। ओए पागल तागल भए गेली गे। देखा दै छियौ तोरा हम, तू देखै छौ ना कने। मारबो देबो ने धइले थप्पड़। कथी के तू बियाह नहीं करबी हमरा संगे? बियाह करबाक नहीं, हार पांजे टूट जेतौ तऽ हारे पांजे टूटला तू ना कही ना, हम मरे जाइए, मरे जेबै से तोरा नीक छौ ने। देखैत अरे रही। तोरी केहन पागल छी गे, अखनी मर जेबी हमरा खूनी लगतै ना। भने नीक लगतौ, नहीं बियाह करबी तऽ जेल में रहबी बैठल तू। है ना सुन गई छु अपना आर नहीं, कहीं- तू हमर देह पर हाथ नहीं दे यार। तो कभी वो पैर पे दबाओ। किछो अपने अलगे बोल। तो जो जे मन यो से कर। हाँ तो लेम तो हम मर जाइ छी। ए! हमरा सोझ हम नहीं मोर, हम चल जेबे तब बरू मोरियो। ओतऽ से हम कुदैक जेबो। एगो बात कह, तू हमरा I love you कहबी कि नहीं कहबी से कह, हमरा संगे बियाह करबी कि नहीं करबी कि हम कुदैक के मर जाइयो? I love you माने कदी है जेगी? तू किछो नहीं पूछ, तू हमरा कहबी I love you, हमरा संगे बियाह करबी कि नहीं, हाँ या नहीं कह। I love you तो कखनो कह देबो तोरा, जे बेर कहबी ते बेर कह देबो, लेकिन बियाह नहीं करबो। नहीं करबी? हाँ। कुदकैया? नहीं अखनी नहीं कुदक मर जेबी जा। बियाह करबी हमरा संगे? चल नहीं नहीं यहाँ ना कहै छियौ। हम देखी ना, तू कुदै छौ। पागल छोड़ी छी जा। तऽ हमर संगे बियाह करबी? लगन एतै तब ना करबो। लगन आयल छै, तू अपन घर में बात कर हमर संगे, ओ तो अपन मम्मी पापा संगे। हाँ तो चल बात करबे। करबी? हाँ चल। ल। नहीं तऽ ओतऽ से देखी ढेला फेकबै तऽ कते दूर जाइ छै, ओतऽ जाके हम मरबै। मर जेबी तऽ हमरा क्रियो कर्म करऽ पड़तौ। तऽ नहि करऽ पड़तौ? हम नहीं करबो तोहर बाप भए कर, तू ले चल। एहनो पागल आदमी होइ छै।